नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम अरुआ पत्ता के साग के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। ई साग बहुत ही टेस्टी होइ छै और बहुत हेल्दी होइ छै। एहि साग के नियमित सेवन केला से शारीरिक कमजोरी दूर होबऽ के साथ साथ हेमोग्लोबिन सेहो बढ़ै छै। ई साग गांव घर में बरसात के सीजन में बहुत इजीली भेट जाइ छै। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले एहि साग के हम धो लेलियै नीक जकाँ सँ। साग के साफ से धो लेला के बाद एहि के हम काटि लै छी। एहि के मोटे काटबै, ओना छोट छोट पात रहै छै तऽ बिना काटलो भऽ जाइ छै। कनिक नमहर पात छल ताहि दुआरे एहिके हम मोटेसँ काटि लेलियै। सबसँ पहिले तऽ हम गैस पर चढ़ा देलियै लोहिया। एहिमे आब राखि लै छी काटल वाला साग। साग के साथ साथ कनिक पानिओ राखि लेब। ताहिके बाद 1 चम्मच राखि लेलियै नून। आब एहि साग के ऊपर नीचा कऽ कऽ एक बेर नीक जकाँ से चला दै छी। साग में पानि ओते नीक से नहि छूटै छै शुरुए में, ताहि दुआरे कनिक आधा गिलास जते पानि सेहो एहिमे राखि लेब। आब एहि साग के हम झाँपि कऽ 10 मिनट के लेल गैस के फ्लेम एकदम लो कऽ कऽ छोड़ि देब। एना कऽ कऽ साग में नीक जकाँ से पानि छूटि जाइ छै, देख सकै छी। आब एहि साग के रही से नीक जकाँ से चलेबते मिक्स कऽ लेब। ओना ई करौछो से नीक जकाँ से इजीली मिक्स भऽ जाइ छै, रही से एकदम नीक जकाँ से भऽ जाइ छै, ताहि दुआरे तऽ हम रही से नीक से मिक्स कऽ लेलियै साग के। एहिठाम साग के मिक्स करैत काल गैस के फ्लेम एकदमे लो रखने छलियै, जैसे कि साग जरे नहि। देख सकै छी वीडियो में साग नीक जकाँ से मिक्स भऽ चुकल छै। आब सबसँ लास्ट में एहिमे हम राखि लै छी आधा कागती के रस। कागती के रस रखला से ई साग रबरबाइ नहि छै, लगै नहि छै। ई लोकल वाला अरुआ पात छै, ई लगै छै, ताहि दुआरे एहिमे कागती के रस जरूर ऐड करब। ताहिके बाद एहिके 2 मिनट के लेल आरो नीक जकाँ से चलेबते भूजि लेब। साग में कागती के रस रखला से एकर स्वाद सेहो बढ़ि जाइ छै, बहुत टेस्टी बनै छै एना कऽ। ताहिके बाद एहि साग के हम एकटा बाटी में निकालि लेलहुँ हँ। आब एहि साग में राखि लै छी फोरन। फोरन के लेल एतऽ हम पैन में राखि लेलियै सरसों के तेल, साथ ही सूखल मिरचाइ। मिरचाई के हल्का कलर चेंज भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लै छी 4 से 5टा लहसुन के काटि कऽ। लहसुन और मिरचाई के तऽ हम कनि गोल्डन ब्राउन होबऽ तक पका लेब। एहिसँ साग के टेस्ट और दुगना बढ़ि जाइ छै। आब एहि साग में हम राखि लै छी फोरन। आब एहि फोरन के चलेबते चम्मच से नीक जकाँ से हम मिक्स कऽ लै छी साग में। साग में फोरन के मिक्स कऽ लेला के बाद एहिमे हम राखि लेलियै काटल वाला प्याज, साथ में हरियर मिरचाई। ओना ई प्याज मिरचाई ऑप्शनल छै, लेकिन रखला से ई और भी ज्यादा टेस्टी भऽ जाइ छै। ई खाइत काल में ही एहिमे प्याज मिलायब, शुरुए में नहि मिलायब, नहि तऽ कनिक टेस्ट अलग भऽ जाइ छै। ताहिके बाद एकरा हम एकटा बाटी में राखि लेलियै। ई साग देखते कते टेस्टी लागि रहल छै, देख सकै छी वीडियो में। खाहू में ओतबे टेस्टी होइ छै आ साथे बहुत हेल्दी होइ छै। ओना तऽ मिथिलांचल में ई साग हरेक घर में बनायल जाइ छै और सबके बनबऽ अबैत रहै छै। जिनका सबके बनबऽ नहि अबैत हेतै हुनका सबके लेल ई वीडियो हेल्पफुल रहल हैत से आशा करै छी। साथे ई चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक करब। अपन साथी सब में सेहो ई रेसिपी के शेयर करब। वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।